आत्मसमर्पण शब्द प्रयोग छै। आत्मसमर्पण बुझै छियै ककरा कहै छै? जे बीपी कोइराला लड़ैत लड़ैत भागल रहे भारत में, रहते रहते भागि गेल, राजा के सब मिल गेलै, ओकरा कहै छै आत्मसमर्पण। बिना कोनो मांग पूरा करे के लड़ के चलि गेलै, ओकरा कहै छै आत्मसमर्पण। 2007 साल में क्रांति चलैत रहलै आ दिल्ली में जाके बीपी कोइराला समझौता कएलकै त्रिपक्षीय, ओकरा कहै छै आत्मसमर्पण। कहै छलै नेपाल कम्युनिस्ट पार्टी छै आ जाके सिक्का 1 टका सिक्का के जाके राजा के चरण में चढ़बै छै, ओकरा कहै छै धोइ के चरण में चढ़बै छै, ओकरा कहै छै आत्मसमर्पण। आत्मसमर्पण के बात कहै छै तो मधेश में आंदोलन चलैत रहलै, मधेशी जनता मरैत रहलै, लेकिन राते राति हेलीकॉप्टर पर बैठ के काठमाडौँ जाके समझौता बंद कोठा में कए देलकै, ओकरा कहै छै आत्मसमर्पण। एहिठाम वीरगंज के नाका पर मधेशी जनता लहू लहुआ छटपटाइत रहलै और इस तरीके हम वार्ता करने नहीं जाएंगे, काठमांडू वार्ता होगा, मधेश में आप सबका साक्षी छियै, की कहै छलै। लेकिन की गेलै, एकटा फोन कॉल एलै, वएह विद्या भंडारी वएह केपी ओली के वोट देले जे चलि गेलै, ओकरा कहै छै आत्मसमर्पण। आत्मसमर्पण बात करबै अहाँ? हमरा पूरा इतिहास बदलि तैयार छी अहाँ। हम सब विजय हासिल करके वो ना करी और विजय हासिल करके लिए हम सब जे स्तर पर समझौता के लिए वो कोनो मधेशी का औकात नहीं छलै जे ओहिठाम जाके देखा देबै। सारा पत्रकार के साक्षी रहिके, सारा अंतर्राष्ट्रीय समुदाय के साक्षी रहिके और ओहिठाम से भाषण दे देलियै। आइ काल्हि अहाँ सब पत्रकार समुदाय छी, ओहिठाम क्लिप के रिप्ले कए के सुनू, ओहिठाम की कहै चलै छै, वर्डिंग की छै ओहिठाम। हाम्रो एउटै माग थियो, अब की बार एक ही माग मधेसी जनमत संग्रह का हो र त्यो माग त्यो हाम्रो माग पूरा भयो, त्यसलाई कसैले अन्यथा अप्नाउने भने चेष्टा नगरोस्। और वही कारण छ वही सम्झौताको लागि 6 महिना त अप्ठ्यारो रहलै नेपाली मिडिया मिडिया। त्यही दायित्व भनेपछि अहाँ सब भ्रम नहि फैलाउ। बार बार 1+1 कते होइ छै कहि आईएससी बीएससी में जाके नहि पुछियौ, किया तऽ जनता अहाँ सबके बहुत विश्वास करै छै, भरोसा करै छै। ताहि दुआरे गलत सर ओ वर्ड नहि करू। जब आत्मसमर्पणके बात केलियै, अहाँ सब एहिठाम नहि छै जे उ दल सर बहुरूपिया दल कहियौ ने, बहुरूपिया दल से कथी कहि वोट मांगल, ओ नहि के वोट नहि देबै, नहि देबै, जा ककरा वोट देलकै, पुलिस के नाम पर वोट नहीं दियो, अपना जगह ककरा से मिलकर सरकार बनल, 18 महीने कौन कौन सरकार बनल है, वएह केपी ओली के ओकरा कहै छै आत्मसमर्पण। जे आदमी कहै छै अब हाम्रो काठमाडौँ से नाता हुँदैन, जाके काठमाडौँ सन्धि बना लेलकै और की के घोकरे सरकार में 18 दिन मंत्री बनि गेल, ओकरा कहै छै आत्मसमर्पण। ठीके रह, कोनो मंत्री नहि बनलै, चाहे कि कहिया में बनि गेल रहै। अहाँ सब इहो विचार करियौ, जते भ्रम सीखे रहो बारे फैलेलियै, ओ थूक चाटैके अवसर नहि आबै। वएह पत्रकार से की लिखलकै, सीके रॉक पर पार्टी अर्को पार्टीमा प्रवेश गर्दै सीके रॉक मन्त्री बन्दै सीके रॉक सांसद बन्दै, कोना बनि गेल सांसद? ऊ पत्रकार सब लिखै वाला आइ थूक चाटऽ पड़लै, नहि चाटऽ पड़लै। कोनो समाचार लिखै कनि अपने थूक अपना नहि चाटऽ पड़ै, वही किसिमके कम से कम कैपेबिलिटी राखि कऽ तकर बाद समाचार लिखै। ताहि दुआरे दोबारा एहन प्रश्न नहि आबैके चाही, जनतामे भ्रम नहि छड़ैके चाही। और प्रश्न करै छै पहिले अध्ययन कए के जाउ, एहि प्रश्न जवाब दए छै दस्तावेज पढ़ि के आउ कि अहाँ जनता के सुसूचित कए के पहिले अहाँके ई जिम्मेवारी छै, अहाँ पहिले सही जानकारी राखू, अहाँ पहिले सही दस्तावेज पढ़ू, ई जानकारी राखू। एतनी हम बजै एहि खातिर हम नहि बजै चाहै छी कि जब प्रश्न पूछबै तऽ ओकर जवाब तऽ सुनऽ पड़ै छै। और हम चाहै छी कि खाली सुन सुन बात करी, शुभकामना दी चलि जाए, लेकिन प्रश्न एहन कहि दै छै जनता भ्रम में फैलबै वाला। हम सारा पत्रकार बंधु के साक्षी में ई बात अपना सब माइंड नहि करबै, जे हम मात्र अनुरोध करऽ चाहै छी। अगर बात कोनो